मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। खटगर मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली। हो हो कालोली, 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 हो हो कालोली। केतनो कहबै रे बौआ, हे खेत में देखी ग ना, हे कनिया हमर बात एक रति बुझतै? कतनो हम बजबै, बजैत रहतै थोथुर, लेकिन सुनैत रहै हमर बात एको गो सुनै तब ने। सब अपना अपना मन मौजी है, हमर बाते नहि सुनै छै सब। है कथी कथी भऽ गेलै मनमे ओकरा सुनके। किया नहि गेलियै? मिरचाइ तोड़ले है कि नहि? हँ, ये जे सब मिरचाइ टूटल, ओहि एक देखलियै कनिके मिरचाइ। बाप रे बाप, ई सब है मसुरल, एको गो पाकल लताम नहि रह देले। गनने छलियै लताम, के तोड़ि लेलकै या? केकरा हाथ में घाव भऽ गेल या? केकरा मुँह में घाव भऽ गेल या? हमर लताम तोड़ऽ वाला हम तऽ की से की कऽ देबै। देख लेती तऽ मूड़ी मसोड़ि देतियै। कर फुट्टी कर फुट्टा के छोड़ि देबै हम। हम एक एक लताम हम रहै छी कि धैने। हम कहलियै सोमवारीमे हम बेचब, दूगो ढौआ होत हमरा, कोइ एगो ढौआ दै आब। एक तऽ मिरचाइ नहि है एको गो। की कऽ देलकै ओकरा तऽ हम नतीजा लगा देबै। बुझाइ छै तेना मङ्गनीके सब चीज रहै मङ्गनीके। हम एते मेहनत से रोपले छी मिरचाइ लताम, आ तब हमरा एना करत? देखी तऽ ई मिरचाइयो है कनिके। बाप रे बा, ई पाबो भर मिरचाइ नहि। ओहि जे 2 किलो मिरचाइ निकलतै है। कहाँ गेले गे? एनिया के कोढ़िनिया कोरे फुटल वान। कथी भेल? कैला कागज का कर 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 करै छी? या हम कैला कागज? तोहर खानदान काग लेखन कर जुते नहि भेलौ। आ कहि दै छी मुँह समेट लू। कैला अहाँ ओते बाजै छी? कथी भेल, कहू ने। ई मिरचाइ एतने है? की भेलै मिरचाइ लताम? की भऽ गेलै? 1 कुंटल अहाँके मिरचाइ छलै। 2 कुंटल छलैया, जे छलैया से छलै। की करले मिरचाइ? हम अहाँके कथी मिरचाइ के करब? जहने हम मिरचाइ तेहने तो अछिते हब। नैहरा पठा देली। हमरा नैहरा में लुत्ती छुच्छी लागल से हम अहाँके मिरचाइ दे? कोढ़िनिया, तू हमरा छोड़ के चलेबे गे कोढ़िनिया? तू प्यारी वाली बुढ़िया हमरा कर फुट्टी। हम तो छोड़बा। छोड़बू, ले। आउ हो। ले बढ़िया में। तोरा कोढ़ी फुट जतौ। तू हमरा मारे वाला के? लकवा धऽ लेतौ। कर फुट्टी। केना मारै छियै? मारै छी केना? बाप रे बाप। एकरा लकवा दऽ लेतै, एकरा कोरी फूट जेतै, एकरा नैहरे में सब मरि जेतै। हमरा जोटा पकड़ लेके माय गे। ओहो, हमरा जेने झोटा पकड़ के तो ओकरा मतारी ओकर सब मरि जेतै, कोरी फूट जेतै, घर गति भऽ जेतै। ओ भगवान, हमरा मारि देलक। ओ हम नहि छोड़बै, हम जाइ छी नेता के कह, हमरा मारलकै या झोटा नोचलकै या, सब लताम तोड़ि लेलक, मिरचाइ नहि दली, सब बात जाइ छी हम कह। कोढ़िनिया के छोड़बै नहि, लकवा धऽ लेतै, बेमारी धऽ लेतै। अध्यक्ष जी, हमर काम कऽ दिअ, अहीँके हाथमे हेबै, केहुना कऽ दियौ। रे खैबाजी, तोरा कहियो काम तोहर भऽ जेतौ। जाके प्यून से मिल लिहे, जे कहतू ना और बुझि गेली ना, ओकरा दऽ दियही, काम तोरा भऽ जेतौ। हमरे साइन के बात है, कह देबी। ए, तोहर सबके काम नहीं करबी तो क्या कर करबे हैं? आखिर जीतली जनते के लेल ना। हाँ, चल जो। जी, नमस्कार, चल। हाँ, जो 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 जो। ये चाय पीबै? हेलो, हाँ हाँ, रविंदर जी, हाँ, की हाल? कहली चाय बना दू। हाँ, की कहलियै? टेंडर नहि, टेंडर पड़ि गेलै की मिश्रा जी के? आ नहि पियब तऽ हम जाउ। तऽ नहि दी तऽ कथी? अरे मिश्रा जी हमरा कनि नीकसँ दै छै। एहिसँ अगाड़ी सालमे 50 लाख रुपया देने रहै। हाँ। 50 लाख तब की कमाओ नहीं तो कथी जनता के पैसा ए ये अरे जनता वही ना वोट नहीं दे दी की ये। अरे चुप रह। 3 महीना मांस दारू रुपया की नाश्ता चाह कते खर्चा लागल से अहाँके बुझल है? ये हैं? ये कोन बाप घर से लाके दिए? अखन तऽ ओ पैसा जे हम नहीं लेबै कतऽ से करबै? ये करै छी चुपली कि नहीं चुपली? हाँ है हाँ बकतूती नहीं करू, पत्रकार के बजाबै जाउ ने। पत्रकारो आइ काल्हि बिकले रहै छै की आ कतेक जे से पोषित पालै छी पत्रकार के लिखी पत्रकार हमहूँ देखै छी। ये राखू सुनू ना कथी सुनू सुनी हमारा कथी सुनबै छी की सुन कथी सुन सुनू ना कहै छी अहाँ पिता जाइ छी। सुनू ना की अहाँ तऽ पिताइए जाइ छी। अहाँ पकड़ि पिता हम बीच बीच में फोन जे अबै ना बीच में नहीं बाजऽ पड़े हैं। खानाइ पिनाइ के कथू के ख्याल है अहाँके? ओ तऽ हम रखै छी। चाय दारी पूछैत रहली हम, कहली ताले अहाँ बात करब ताले बना देबै। आब से तऽ अहाँ रखै छी, अहाँ नहीं रखबै तऽ के रखतै ख्याल हैं? कुछो खाबै? आब खबै ने किनका जे है से अब देखै छी नेता वाला काज है, 12 गो फोन अबै छै 12 गो लोक अबै छै, सब हमरा समाधान करऽ पड़ै ने। से तऽ बड़ टेंशन दैया अहाँके, बाप रे भरि दिन घमायल रहै छी अहाँ। अब घमायल अब गरम है ना। कहलियै कथी एगो बात कहू? की बात कहू? कौन? 50 लाख रुपया आबै वाला है। आब आबऽ वाला है? चुनाव रहे तऽ हम अहाँके कते मदद कैली, सब गहना देली देली कि नहीं देली उतारि कऽ? से तऽ अहाँ पूरा नाक में कान में गला में के देखियौ तऽ कथी पहिरले छियै। आ ओतने पायलो दऽ देली, पायल हमर माय रहि देली। बुझल है अहाँके पायल जे बेचली हाँ 15,000 रुपया रहे और 15,000 रुपया के साला सब मुर्गा कीन के और वही झड़का के खा गेलै बुझियौ। आ ओतने हमर माइयो अहाँके चुनाव में कते देलक देलक कि नहीं देलक? नहीं से देलकै से देलकै। सुनू ना कहै छी है कोई तऽ अहाँ जीतली तऽ हमरा बड खुशी हो, ओहि गर गहना के टेंशन नहीं है। अरे हम ही अहाँके गहना छी। हाँ हाँ। आ की कहै अभी गाँव में चलै छी लोग की कहैया है नेता के घरवाली। हाँ कहैया कि नहीं कहैया? कहैया कि हमरा कोन टेंशन। सुनू ना 50,000 रुपया आबै वाला 50 लाख। हाँ ओहिमे से 2-3 लाख हमरा में खर्च कऽ देबै तऽ कथी भऽ जेतै? नहीं अहाँ में कऽ देबै, गहना बना देबै। बना देबै बना देबै रे सूद ब्याज लगा कऽ जते जे रहै ना हाँ ओहिसे दोबर गहना बना देब नीचा से ऊपर। चल ना नाश्ता खाइ बनेने छी अहाँ। भऽ गेल? हाँ तही से तऽ बोलबै नहीं चाहिए नेताजी सुनू ना हमर बात, हमर कनि पंचायत कर ना हमरा बहुते मारलक। है के मारलक? के मारलक? हमर पुताव। हे भगवान नेतो के जिंदगी चैन से खाओ नहीं एको गो पाबै। झोटा नहीं रह देलक, आउ देखो। अते झोटा उजाड़ लेलक। नहीं नहीं पुतोह मारलक अहाँ के? हाँ झोटा देखे छी सब उखाड़ लेले। अब अब बेटा कतऽ चलल? वो आलैया पाछू से तऽ वो छोड़लकैया। ओकरा मारलकै उलकै कि नहीं? नहीं मारलकैया एको थप्पड़ नहीं, दुलार करते लगेलैया। चलू अब भी पंचायत करै छी, अब भी ओकरा चमड़ा नापि देबै जैसे। चलू चलू। केना भेलै कैला मारलक से कहू? कैला भेला एके राति कहलियै या एते मिरचाइ चले एहिमे गाछी में, की भेलै मिरचाइ एतने आय ताहि लागी हमरा झोटा पकड़ के लीरी बीरी कऽ के मारलक। की बात तोहर परिवार जे कथी चर्बी चढ़ल परिवार के? हे हम छी नेता, रे हमरा नेता रहै पुतोह मारि लेती सबके, ओकरा एते हिम्मत है? की मन हो तोरा, तो की देखलही? नेताजी हम बाहर से ली घरे तो दुनू के देखल एकदम झोटा झोटो करे, तो हम एकरा दुनू के छोड़ा देली आ कनिया के भीतरी लग गेली। अब बताओ एकरा सबके झगड़ा हो जतो, ओहिमे हमर कोन दोष है से कहू त नेताजी? कनिया के दू चप्पल मारले तखन ते नहीं मारले तो इहे ने दोष भ गेलो। इहे ने दोष भ गेलो। बहसा के रखने छे, है बहसा के रखने छे। समझा देली बुझा देली नेताजी। भ गेलै ने, ओकर मारि ओकर अपमान वापस चलि एलै। ओ नेताजी सब की कयल जाय एहन के? हमर कानून तऽ दोसरे बात कहैए। मतारि के जे बहू से पिटबेलकै पूरा के पूरा दोषी ई भेलै। हैं भेलै कि नहीं भेलै? तऽ एकरा देख के औरो लोग बिगड़ जेते ना। बिगड़ते कि नहीं बिगड़ते? बिगड़ते, पूरा बिगड़ते गाम में। हैं ए तोहर सजाए इहे भेलो, ठोक दऽ के चाट सबके सामने। आइ के बाद एहन काज नहीं करब से। ठोक दऽ के चाट, थूक धऽ के चलिए। हाँ चट चाटे पर गलती ऊ कल के हम का गेलियै, चट ऊ मारल के माई के मुँह मारल के उमर के नहीं तब अब भी जैसे 4 लाख देबू लगा के चट चट। गाँव के बिगाड़ रही है ये सब, गाँव के बिगाड़ रही है। एक गोरा मारते तो 10 गोरा मारते नहीं। मुँह कथी कर छे, मुँह कथी कर छे, मुँह तो कथी कर छे? ठोक दे। थूक मुँह में से नहीं निकली है, नहीं निकली है, नहीं निकली है, हैं नहीं निकली है। चल तू कर दादाजी दादाजी चल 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 चल। ए सजाए भेटते भेलै ने बढ़िया न्याय। तब आइ के बाद कुछो करते। चलो ए बुढ़िया मन खातिर भेलो ना? हाँ। आइ के बाद फेर कतू काम कर हमरा ये कहा। अच्छा हाँ चल जो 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 बेटा बेटी के सजा मिल। चलो यार करवी करल के भोगी।